ठीक है डॉक्टर साहब, हम घर ही में खोल दै छी, आइए। हेतै ने। नमस्कार अंशा। हाँ भौजी। आइ तऽ अहाँ दुनिया देखबै अपन आँखिसँ। आइ अहाँके नया जन्म भेलै, बुझलियै बौआ? भौजी। हाँ। एकटा बात कहू? कहू ने बौआ। आँखि खोललाके बाद हम सबसँ पहिने ओ आदमीके देखऽ चाहै छी जे हमरा आँखि देलकै। यो बौआ, काश कि अहाँ देख सकती। ओ तऽ दुनिया छोड़ के चलि गेल, ओ तऽ कमे दिन के मेहमान छलै बौआ। नहि भौजी, हमरा ओकर फोटोओ देखा दू, लेकिन हम देखबै। फोटो? अच्छा ठीक है, अहाँ चिंता नहीं करू। अहाँ आँखि खोलबै ने तऽ सबसँ पहिले उहे इंसान के फोटो देखबै, हम अहाँ से प्रॉमिस करै छी। ठीक है, अहाँ चिंता नहीं करू। छे, बाप रे बा, ये हम तुलरी नहीं देखलियै ये। एगो आँखि की दऽ देलकै, नाच आब दुनू ननद भौजाइ। ओते छलै तऽ अहीं दऽ देती। कैला तोहर आँखि में कथी ककरा खा गेल छलौ? आँखि कैला खतै? ओ भात रोटी नहीं देखाई है? भऽ गेलै माय, भऽ गेलै, बेसी भऽ गेलै। तऽ रहू सेब के रखने रहू, हमरा नहि निमन लगैया। हे भगवान, ई निदर्दी के एक दिन अहाँ एहन दुख देब कि एकरा कोई साथ नहीं दे, अकेले मरैत रहे। अहाँ चिंता नहीं करू, चुप, हम अबै छी। हेतै, आराम से रह। के छियै घर में ये? के है? हम छियै। नमस्ते। कहलियै, हम बुझै छी अहाँ सबके दुख के पहाड़ गिरल है एखन। अहाँ सबके एहसान हम कहियो नहि बिसरा सकबै। अहाँ एकटा लड़की के जिंदगी देने छी। अहाँके देवर भगवान छलै, बुझलियै? सुनू ने, एकटा आरो एहसान कऽ दियौ हमरा। कथी? हमर ननैद कहै है कि ओ आँखि खोलतै तऽ सबसँ पहिले अहाँके देवरके फोटो देखतै सबसँ पहिले। फोटो? एकटा फोटो दऽ दिअ। हमरा लग तऽ नहि है, अहाँ दऽ दिअ, गोर लागै छै बहिन। हमरा लग एकेटा फोटो हबे है बौआ, केना के दऽ दू? अहाँ तऽ बादोमे निकालि लेब, लेकिन हमर ननैदके सपना है, बुझलियै? अहाँके लागे अहाँके देवर हेतै, लेकिन हमर ननैदके लागे भगवानो से बेसी पूजा करे। ओकरा दऽ दिअ, हम गोर लागे, दऽ दिअ। हम दऽ दै छी। हँसते कते नीक बुझाइ, ई आदमी जिंदे है जो। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। कहियो काल अबैत रह, कहियो काल हमहूँ अबैत रह। कतऽ जाइ छी? बाप रे बा, ये तऽ हीरोइन ने कतौ देखलियै ये। गे लाज होइए ओकर अथी गत्तर में? आँखि खोलबे तऽ छड़ा मर्दवा के रूप तोरा चाहिए? आँखि देलको तऽ देलको, पट्टी खोल आ हमरा देख, हम केहन छियौ से देख। ला ना, खोलि दै छियै, खोलि दै छियै, देख ना हमर कथी मुँह। करै छियै? कथी करै छियै? ई कतऽ के नियम है? आँखि देख तऽ ओकर रूप देखतौ तऽ मरि गेल, आ हम छियै जिंदा तऽ हमर मुँह देखबही ना। हैं? अहाँ तऽ हदसँ बेसी बिखा छियै। लाज नहि होइए कनको? ओकरा फीलिंग्स है अपन। ओते बड़का भगवान जेहन आदमी छलै, ओकरा आँखि देलकै, ओकरा प्रति ओकरा इज्जत है। अहाँ की बुझबै दोसर के फीलिंग्स? बाप रे बाप, देखो अच्छा मुंह जब चकमक चकमक करे है, कैमरा यार का फिल्म बना ले। ई त फिल्म का हीरोइन बनले है। हमरा नहीं कोनो जरूरत, जे मन होय से कर। छिटा कत कत गेल जाइ छी हम घासे लाबल। ओकर बात छोड़, ओ नहि बजैत रहे। पकड़ू ई, पकड़ू। तऽ आब हम अहाँके पट्टी खोलि रहल छी बौआ, बुझलियै? सबसँ पहिले अहाँ नीचे ताकब, नीचामे जकर फोटो है, जे अहाँके आँखि देने है। तैयार छी ने बौआ? अखन आँखि नहि खोलब, अखन आँखि नहि खोलब। एना एना ऊपर तक, एना एना धीरे धीरे आँखि खोलू, खोलू, खोलू। हाँ, आब फोटो देखू। यह आदमी है जे अहाँके आँखि देने। नहि कानू ने बौआ, जे लिखल रहे ने से होय बौआ। वा तेहने बीमारिया रहे, आँखि दऽ देलकै ई छौरी के। सुरभि के आब नाइन भऽ गेलै। बज्जर खसौ धऽ कऽ ओहि आँखि वाला के, बेकारे ओकरा देलकै। वो बेच लेते तऽ डॉक्टरवा कते रुपया दीते धोछीबा के। लाज शरम सब नहीं है निर्लज्जा जनमल के। गई दैया गई दैया अगै मर गेली गई अगै my गई my ये बुढ़िया गए तोरा देख के नहीं हो चलल अगै दैया गई रे कानी वाला मसरुआ बोगा बेटा रे तोरा आँखि रे टपर चलौआ देखलिया नहीं गई दैया गई दैया गई गोर रे मौत पड़ि गेल गई गे भाई गे भाई गे गे ना गई अब चला भाई गए हमरे हमरो गिरा देलक यार देख के नहीं हो चलल और बोगा बेटा कही के ले या उठ रुक जा ना गाछ कर बाबा बाबू ना उठ ना गे भाई गए गे नहीं आता हमरा बुते गए उठ ना गए गोर रे मौत पड़ि गेल ए गए बुढ़िया हमरो चोट लागले छोड़ छाड़ के चल जाओ चोरी में हेबो नहीं कोई रे बौआ रे रे हमरा मार का घर का दो ये चल ले अस्थिर से गई तो या गए उठा डर उठ जल्दी नहीं तो छोड़ के चल जाओ गई माई गए रुक रे बौआ रे बौआ ले उठ अरे आ आ का दे गई माई गई माई गई दइया आ गई टांगा बा तोरा का हमारा आहा, अरे केना का आब हम की करब रे रे मत पड़ गेले रे आहा। ना रुक गाड़ी उठ छोड़ हम छिटा से दो दे गई गई माई गई माई अगर केना खराब है हा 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 गे माई गे माई ले आ पैसा रे छिटा ला रे बगा बेटा रे तोरा निक नहीं होता रे ले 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 चल उठ आगे, आगे आगे। टोटल में छिटा छिटा नहीं कर भैया रे गई तो या चल आगे माई गे माई गई तो या गई कते बर्दाश्त करियौ गे ओ नहीं है हमर घर गई तो या गई अरे फेर तो नहीं गिरा देबे हमरा ए बुढ़िया हम गिरलियो अपने गाड़ी पर तो अबै छलियै आँखि मुनि के अय खबर का तोरा आँख रे बज्जर त नहीं गिरल छलौआ हम छोड़े के चल जेबै रे रे बेटा रे रे बौआ रे बौआ रे कोई नहीं है रे छिटा पकड़ ला गई दैया गई अस्थिर से बैसे नहीं तो फेरो गई माँ गई माँ गई घास के नाम होता ओह लाबा गई दैया गई या गे मैया आगे बबुआ रे तोरा बाइक के बजर गिरौ रे बाकी वाला रे बड़की वाला तो हमरा ने जिया देले रे गई माँ गई बाबा अंशा बौआ हाँ भौजी हम तऽ कहियो सोचलहुँ नहि छली कि अहाँ हमरा एना ढेर ताकबै। हमरा तऽ उम्मीदे मरि गेल छलै कि अहाँके आँखि कहियो वापस एतै, लेकिन धन हो ओ लड़का के, ओ आदमी के, ओ भगवान है भगवान जे अहाँके आँखि देलकै। हाँ से तऽ ओ तऽ हमरा लागी भगवानो से बढ़ि के भगवान हमरा जीवन देलक आ ओ आँखि देलकै जेकि हम दुनिया नहीं देख सकै छलियै। तऽ एहनो आदमी सब दुनिया में भेजे है भगवान, लेकिन अफसोस कि गमाय गे आहा कथी भेलै? रे कोरी बा चुपचाप चल ना बुढ़िया कोना चुपचाप चलिया आ छोड़े देबो गोर हमरा छोड़ देले। एकरा पहिले एकरा पहिले पकड़ा गई दैया गई गई माय गई अपने आँखि मुनि के चलै छलेगा। कथी भेलै? कथी लए पकड़ा लागे छी एकरा? ई हमरा मोटरसाइकिल से ठोकर लगा देलक, गोर में मोच पड़ गेला है। एकरा से ढौआ ला ढौआ दही रे। ए अपने आँखि मुनि के चलै छलिया। अंशा फूलो केकर नाम है? फूलो हमर नाम है। आँखि मुनि के खूब से गारि पड़ते जाइ छै। देखता देखता रे कतऽ जाय के लगबै छरो कान्ही वाला ढौआ दही इलाज कराय मोच पड़ गेला। हम कथी के ढौआ दियो अपने आँखि मुनि के? देखता पकड़ा ना है। अच्छा रे कट तो निकाल तो जो जे आँखि देलको तकरा ल जो। कनिया है कनिया है देखो ना गोर ने कते जो मोच पड़ गेला। पाप जे आदमी करे है ना तकरा भगवान देखे है सजाय दे है, बुझलिए? कनिया गारि पड़ै छी गारि पट मर गेली गए गई मोय गई मोय चटली गेलू माय भाग जा my my कहै छै तोही हमरा लेके घर छै। जहिया से तोरा आँखि देलको तहिया से हमरा नहि देख सकै छै। गई दैया गई गई अब केना करब गई गई गोराबा में हमारा में मोराबा देला कहू गे my my करै छै हमरा गोर दुखाइया तो हट जो निकल जो। आ कनैत रहै छी फोटो लऽ कऽ? आब जे होबऽ के छलै से भऽ गेलै ने। एना करै छी, चुपू ने। अहाँके भाय ने महान छल, महान, बुझलियै? मरितो काल नहि ओ अपन आँखि दऽ के ककरो गेलैया कि ओ देखे अपना सबके। यहाँ एते कनबी तऽ केना होतै? चुपू ने। कंठीबा के तऽ स्वर्ग में बात होतियै। एना कनी छी तऽ हमरो मन छोट भऽ जाय।